नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। मैथिली रंगमंचमे हँसीके पर्याय छथि रामनारायण ठाकुर। आइ हमसभ हुनके आमंत्रित कयने छियनि बातचीत करबाक लेल। कोनो भी सफल व्यक्तिके पाछाँ एकटा संघर्षके कहानी होइ छै। कहल जाइत छै हास्य कलाकार सबके पाछू एकटा वेदनाके कथा सेहो होइ छै। हुनकर संघर्षक कहानी, हुनकर सफलता सङ्गे हुनकर हास्य पाछाके वेदना बुझबाक लेल आइ हमसब हुनका आमंत्रित केने छियनि। सबसँ पहिने हुनका स्वागत करऽ चाहबनि। रामनारायण जी, स्वागत अछि। धन्यवाद। अखन केना चलि रहल छै अपनेके दिनचर्या? विभिन्न जेना भूमि फोक फेस्टिवल भऽ रहल छै, मीना प्रत्येक वर्ष अयोध्यो जाइ छै दीपावलीमे, कतेक व्यस्त छियै ओहि सबके लऽ कऽ? अखन तऽ व्यस्ते छी, अखन किया तऽ रिहर्सलके माहौल अइ। भूमि फेस्टिवल छै 10 गते आ अयोध्या जाइके छै 12 गते, तऽ दुनूके रिहर्सल चलै छै एखन। तऽ ओहिमे 4 बजेसँ रिहर्सल चलै छै आ भरि दिन आरो काज सब रहै छै। आब जेना कतहुसँ फोन चलि आयल, कोनो स्टेज शो छै तऽ ओहिमे रामनारायण चाही, तकरो तैयारी करऽ पड़ल, तऽ ताहिके लेल एखन बिजिए छी। लोक जखन कहै जे हँसीके पर्याय रामनारायण ठाकुर छथिन, केहन महसूस होइए तहन? तखन बुझाइत रहै जे जे एते दिनसँ संघर्ष कयने छी ने, से उपलब्धि भऽ रहल अइ। बुझाइए जे हम किछु कयने छी। ओहिना दर्शकमे, ओहिना जनतामे अहाँ अथी नहि भऽ जेबै, लोकप्रिय नहि हेबै। जाधरि किछु कयने नहि रहबै ताधरि लोकप्रिय नहि होइ छै। तऽ ई बुझाइए जे हम किछु कयने छी। हम कहै छियै जे जाहि जनता कहैए जे हम अहाँके फैन छी, तऽ हम बुझै छी तैँ हम हीरो छी। बस। केना प्रवेश कऽ गेलियै कलाकारितामे? कलाकारितामे बच्चेसँ ई गुण हमरामे। कते वर्षके रहियै? तैयार रहियै करीब, ओना तऽ बच्चेसँ की कहू जे बहुत बच्चासँ। यादो नहि? अंडर पैंट पहिन कऽ जहिया बालू बालू खेलियै तहिएसँ। आब 4 आदमी बैसल है तऽ केओ कहितै जे फल्लाँ आदमी गाँजा केना पियै छै, ओकर नकल करियै, ई केना करै छै, ओकर नकल करियै। ओ बच्चेसँ रहै, लेकिन विधिवत 5 क्लासमे बभनगामा इसकुलमे सरस्वती पूजा होइ छलै ने, तऽ नाटक होबे टा करै छलै। आब ने सरस्वती पूजा एहन आब गली कुची सब तर होइ छै, पहिले इसकुलमे मात्रे होइ छलै। आ ओहो बभनगामा इसकुलमे जे होइ छलैए तऽ चौगामाके लोक अपन लत्ता कपड़ा साफ कऽ कऽ रखने जे फल्लाँ दिन सरस्वती पूजा छै, देखऽ जेबै। आ नाटक होइ छलैए, भरि राति लोक नाटक देखै छलै। तऽ ओहीमे फर्स्ट बेरमे नाटक केलियै, नाटक नहि, फर्स्ट बेरमे हम केलियै नृत्य केलियै अपने गाबि कऽ। गीतो गबियै? हँ, गीत गेलियै आ नचबो केलियै लड़कीके ड्रेस लगा कऽ। तऽ ओहिमे भेटल मेडल बभनगामा इसकुलमे, वएह मेडल हमर नशा भऽ गेलै। ओ नशा ओहीसँ? ओहीसँ नशा आओर कनि। तऽ भैया कहलक जे ठीक छै, बड़ बढ़िआँ, बड़ खुश भेलियौ, पढ़ि लिख ले, बढ़िआँसँ पढ़। अखनी तऽ ई मेडल भेटलो, जहिया सोनाके मेडल भेटतौ तहिया सबसँ बेसी खुशी हम रहब। ओ बात तनैत रहै, क्लिक करैत रहै। क्लिक करैत रहै। तऽ पढ़बो करियै, लेकिन जहाँ हारमोनियम ढोलक कतहु बजै ने तब बस अपने दौड़ल चलि से। ई रामपुर के व्यक्ति, कुआ रामपुर के व्यक्ति बभनगामा स्कूल में केना? तऽ उएह स्कूले रहै। इम्हर जनकपुर में नहीं रहे? जनकपुर तऽ दूर भऽ जाइ ने हमरा सबके, आ सबसँ बढ़िआँ स्कूल उएह रहै। ओहिठाम तऽ रामपुरके, कुआके, महुआ, कपिलेश्वर, भोइल, बहुअरबा, बहुते जगहके, बिरता, भड़ाक, परवाहा, कपटौल, कनकपट्टी, मतलब बहुते ठाम के विद्यार्थी सब ओहिठाम विद्यार्थी इकट्ठा होइ। इकट्ठा होइ। बहुनगामे स्कूलसँ पढ़ने छै बहुते। अच्छा, कते पढ़लियै तब जेना भाईजी के बात के लिए अहाँ चर्चा केलियै जे ओ हमरा इनकरेज केलखिन, हौसला बढ़ेलखिन आ पढ़ू लेल कहलखिन। हँ, पढ़बो केलियै। फेलो केलियै। तऽ कनि ओहो प्रसङ्ग कहू जे कते पढ़लियै, केना रही पढ़ऽमे? पढ़ऽमे बेसी मतलब ओहिसँ बेसी ध्यान हमरा ओहि नाचे गान पर रहै, नाटक पर। केओ कहितै जे कतहु जे नाटक होइतै तऽ ओ हमरा बजेबे करितै। हिन्दियो नाटक होइ तऽ मैथिली गीत गाबऽ जइयै। उएह सब करैत करैत। पहिने हिन्दीमे होइ तऽ मैथिली गाबऽके प्रेरणा केना? मिथिला नाट्यकला परिषदसँ, महेंद्र मलंगियासँ। तहिया मिनापमे लागि गेल रही बच्चेसँ? नहि, बच्चासँ नहि, ओ तऽ मिनापमे लगलै अहाँके 36 सालमे अथी रहै, स्थापना छै। स्थापना छै। आ ओहिसँ पहिने तऽ तकर बाद ओहिमे लगलियै, तब गाँव गाँव जाय लगलियै। आ बच्चामे तऽ कतहु चलि जइयै नाटक करब देखियै तऽ मैथिली करी ओहि टाइममे कि बच्चा जे रही? बच्चा रही तऽ कथू करियै, जे मन लागि जाइ, जे मन लागि जाइ से करी। आ मिनापमे जेली ने तकर बादमे जाकऽ गाँव गाँवमे जाकऽ मैथिली गीत गबैयै। पारिवारिक पृष्ठभूमि केहन रहै ओहि समयमे अपनेके? देखियौ, पारिवारिक पृष्ठभूमि हमर भैया एकटा पढ़ल लिखल, बाबू हमर साधारण लेख पर केने बस। आ बाबू हमर रहथिन अथी नाचके मैनेजर, नाच पार्टी चलबथिन। हाँ। ई अल्हा उदल जे होइ छै से वाला कि दोसर? नहि, दोसर, ई अथी वाला सब, जाय बिसेर ई सब वाला रहै ने, से सब करी। गौरवी दयाल सिंह कथी रहै ने, ताहि सबके अथी रहथिन। आ मैनेजर रहथिन, उस्ताद रहथिन, तऽ हमर बाबुओ गबथिन। तऽ ओ माहौल घरमे पहिने ही से रहै। आवाजो बड़ बढ़िआँ हमरा बाबूके, ओ गबथिन। तऽ उएह अथी करियै। हमर कहियो होली होइ ने तऽ गाँवमे जे घूमऽ पड़ै तऽ हमर बाबू झालि आ गबथिन, हमर भैया हारमोनियम आ हम ढोलक, तीनू बाप तऽ निकलि जेती ने तऽ माहौल अपने अथी। जेना मिनापमे देखैत रहै छी लोकगीत सबके लेल जे ककरो नाम अबै छै तऽ सबसँ पहिने अहाँके नाम अबैत रहै छै। ओहो बाबुए जी से सीखने छी लोकगीत? बाबुए जी से। कोनो एकटा सुना सकै छी जे देखनहुँ छी ने? हाँ। मतलब हमरा एते नाच केओ नहि होत देखने बच्चेसँ। पहिले की होइ छलै अहाँके गाँवमे कोनो धनी मनीके बेटीके विवाह होइ छलैए तऽ नाच अनिवार्य अबै छलैए, नहि तऽ बरियातीके हुथि दै छलैए, नाच चाहबे करी। तऽ ओहिमे की होइ छलै, सब गाँवके लोक सब जे आइ नाच एतै, भरि दिन सुत भरि राति नाच देखब। तऽ नाचो सब बहुत छी देखने, सब किछु अथी केने छियै, स्वयं देखने ही छी, मतलब भरि भरि राति बैस कऽ देखी। कोनो लोकगीत जे अपने गुनगुना सकी, जे बाबूजीसँ सीखने होइ? बाबूजीसँ तऽ आब अथी सब रहै, बहुते गीत सब रहै ओना, जेना पराती गबथिन बाबू, रामायण गबथिन बाबू, तेना सब। तऽ हुनकासँ जे सीखने होइ से कोनो एक? पराती गबथिन तो भोरमे पराती गबथिन, कतहु जाथिन तऽ पराती भगतै। हमर बाबू धामी सेहो रहथिन। अच्छा। तऽ भगतैयो गबथिन, तऽ गबथिन जे भगते रे बर्मा बर्मा सुनै छलियै बरहम देव हो ना, ल बर्मा बर्मा सुनै छलियै बरहम देव हो ना, लड़िला हो बर्मा हो देव कई सन मनुख छै हो ना। ई शब्द सब इएह सब मतलब ओकरा सुधारि कऽ मनुष्य से नहि मनुख तेना गबथिन। कीना काही कोखिया ब्रह्मा जी जनम लेलक हो ना, लड़िला हो कौने हो बिरिछिया ब्रह्मा स्थान बनौलन हो ना। पहिने भक्तैयो गाबऽवला सबके बहुत अभाव नहि छलैया। अभाव नहि छलैया, आब अभाव भऽ गेलै। जेना अपनेके बुझल अइ, ई ट्रांसफॉर्मेशन किया नहि भऽ रहल छै नवका पुस्ता सबमे? नवका पुस्ता सब आब पढ़ै लिखै छै, आब इंग्लिशके बेसी तैयारी करै छै, आ ओ बुझै छै जे अपन भाषा बाजब। एहिठाम देखियौ विद्यार्थी मैथिल भाषी कते एहिमे, लेकिन सब नेपाली बजै छै। बजिए के अपना भाषामे। ई जखन देखै छी तऽ केहन होइत रहैया अभियानी के रूप? नहि नीक लगे हमरा। हमरा कहऽके मतलब ठीक है, अहाँके सब भाषाके ज्ञान रहै, लेकिन अपन भाषा बिसरि कऽ दोसर भाषाके ज्ञान किया लबै छी अहाँ? अपन भाषा सबसँ पहिने बाजू। इच्छा होइत रहैए जे दोसरमे ट्रांसफॉर्मेशन करी, हमरा मतलब जे बुझल। हँ, तऽ से तऽ केओ चाहबे नहि करै छै कि छै। एखनो बहुत आदमी जे ई करू, ई दिअ, ओ दिअ, ओहन आदमी छै एखनो जे हम जे हम करब, अहाँ दिअ, से सब छै। ओते सब तेहन नहि छै। आब जेना पढ़ाइएके प्रसङ्ग पर अबै छी, भाइजी दिया कहलियै पढ़लखिन, अहूँ ओना पढ़लियै। जखन ई जे नाच गान सबमे पहिने लोक तऽ आरो कहै जे नचनिया भऽ गेलै, तेहन बात कहै छलै, तऽ घरमे किछु कहलथि कि नहि, रोकलथि अरे कि बाप रे बा, घरमे हमर बाबू, हमर बादमे हमर भैया कही ई नाटकके नाम कहौ कि तऽ ई पहाड़ो पर चलि जेतै आ से करियै। बभनगामामे जे पढ़ियै तऽ राति बिराति जेना दसमीमे पहिले पेट्रोमैक्स बड़ी छलै, लाइन तऽ छलै नहि कतहु, कतहु नहि छलै, तऽ देखतियै ओहि गाममे इजोत होइ छै तऽ तीन दू चारि आदमी भेटलियै आ चलि देली पैदले जे नाटक जरूर होतै। लेकिन ओहिए गेलियै तऽ देखली कथी जे पेट्रोमैक्स तऽ बड़े छै, आइ श्राद्ध छलै, भोज उज खा कऽ सब चलि गेल छै, जे तेनो तेनो ठकाइयो गेल छै। अच्छा, मिनापमे केना प्रवेश केलियै तऽ? मिनापमे प्रवेश केलियै जे मदन रहै ने, रामाशीष, तऽ एम्हर ओम्हर अथी जे करियै ने तऽ ई सब बुझै जे ई कलाकार छै। अहाँ भीतरके कलाकार हुनका बुझल रहनि? हँ, सब केने रही। हमरा गाममे गेल रही नाटक, एकटा नाटक केलकै तऽ मदन रहै रोल केने, तऽ नाटक करै छलियै ने तऽ मिनापके सब आदमी जाइ छलियै सहयोग करऽ। दोसरो तऽ केओ तहिया तऽ केलक तऽ मिनापेमे रहिए गेलियै। कथी कहबै, महेंद्र मलंगिया एलखिन ने तऽ ओ हुनका जोरे हुनका से पहिने ही परिचित रही? हँ, परिचित कथी, ओ गुरु हम शिष्य। ओ हीरोके रोल खेलथिन, हम हीरोइनके रोल करियै। तहिया महिला मंच पर नहि अबै बाभनगामा इसकुलमे। तऽ ओ इसकुलसँ तऽ हम निकलि गेलियै आ निकललाके बादोमे जहियासँ जहिया सरस्वती पूजा होइ या नाटक होइ तऽ हमरा बजायल जाय, ओहिठाम रोल करी। फेर हास्य विधा किया? कलाकारितामे तऽ मन बहुतो भेल विधा सब। हँ, बहुते विधा भेलै, लेकिन बुझायल जे नहि नहि कयल जा सकै छै। कादर खाँके फिल्म देखलियै तऽ कनि ओहिसँ सिखली। मिस्टर नीलो काका देखली, ओ ठाकुर, ललन ठाकुर, ओहिमे देखली नाटक पटनामे, ओहूसँ किछु सिखली। हम कहलियै नहि नहि, आरामसँ हँसायल जा सकैए दर्शक। रोल मॉडल मतलब कादर मने खान जे छै। देख, हँ, मने हँसाबऽके लेल कथू नहि छै कि ओ आब जे हम देख रहल छी आ ई विद्यार्थी सब केना एलै, केना गेलै, कथी भेलै, की बजै छै, नहि बजै छै, केना बजै छै, तऽ ओहीके मोटिफाइ कऽ कऽ अहाँ कहि सकै छी आरामसँ दर्शक हँसतै। जेना कॉमेडीमे सबसँ कठिन जे कहल जाइ छै असगरे कोनो कलाकार दर्शकके हँसौनाइ, अहाँमे ओहो गुण छै, केना ओ एलै भीतरसँ? ओ एकटा पार्ट ले ली, एकटा पार्ट कोनो एहन ले ली जे दर्शकके, तऽ ओहिमे अहाँके मेहनत ई करऽ पड़त, मतलब दर्शक की चाहै छै। एकटा पार्ट कोनो ले ली आ दर्शकके अपना सङ्गे लऽ चलियौ, अपना सङ्गे लऽ चलू, ओ अहाँ सङ्गे सङ्गे जायत दर्शक। एगो एहन पार्ट ले ली जे सबके बुझल छै नहि, विवाहमे केना होइ छै, मने कोनो नटुआ अबै छै तऽ केना गबै छै, अपना समाजमे केना के केहन आदमी कोन पात्र केना करै छै, तऽ ओहिना बुझेतै जे हमरा गाममे एहिना होइ छै, हँसी तऽ लगबे करतै। जेना अहाँके मंच पर जे प्रवेश होइ छै, हम तऽ बहुतो मंच पर अपनेके देखने छी, अहाँके देखते लोक हँसऽ लगै छै, ई केना संभव भेलै? कोनो ई एकटा हास्य कलाकारके बहुत बड़का सफलता छै जे अहाँके एंट्री भेल, लोकमे ओहिना गुदगुदी भऽ गेल। लेकिन छै कथी, अहाँके स्टेज पर आ बाहर जाइ छियै, बाहर जाइ छियै तऽ गायक जे गबै छै तऽ ओहिमे तऽ रिदम बजै छै, दर्शक हल्ला करतै तऽ ओकरा फरक नहि पड़ऽवला है, कैला तऽ रिदम बाजि रहलै, गाबि रहल है, तऽ ओ कतबो हल्ला करतै अपने झँपायल जायत। लेकिन हम तऽ असगर रहै छी, हमर बात ओकरा सुनाबऽके, अपन बात ओकरा हम नहि सुनेबै, ओकरा अपना दिस नहि खिचबै तऽ हमर कोनो अर्थे नहि रहि गेलै। ताहि दुआरे कनि मेहनत तऽ करऽ पड़ै छै, कनि किछु कहऽ पड़ै छै। जेना एखन जे हँसाबऽ चाहबै दर्शकके तऽ की कऽ सकै छियै अपने? ओ माहौल होइ छै कि दर्शकके हँसाबऽके लेल माहौल होइ छै। जेना एक बेर गेल रही नरगो राजविराज, कहलक जे कि राजविराजमे प्रोग्राम छै। तऽ तहिया हमरा मिनापमे रहै 12टा लड़की, 12टा सब गेल रहियै। राजविराज गेली तऽ कहै छै नहि नरघोमे छै प्रोग्राम गाँवमे। हम कहलियै महाराज तऽ एना जे करबै, आब नरघो कतऽ है अहाँके गाँवमे सुरक्षा दऽ सकबै अहाँ? 12टा लड़किए है हमरा सबके, तऽ एहन सुरक्षा दऽ ए ठाकुर जी अहाँ चलियौ ने, व्यवस्था चंच रहतै, अहाँ चलियौ। ठीक है, मलंगिया सर रहथिन, सब सुनील मलिक मिनापके सब गोटा रहै, सब कार्यकारिणी सब सब रहै, सब कलाकार महिला सब सहित गेली। प्रोग्राम शुरू भेलै, पहिले नाटक केलियै, नाटक केलियै, गीत नाच चललै, तब हमर एंट्री भेलै। हमर एंट्री भेलै जब शुरू केलियै अपन हँसाबऽके शुरू केलियै तऽ केओ हँसबे नहि करै। कहलियै हँसै छी कथी लए नहि? कखनो कालके केओ ही बस बन्द भऽ जाइ। हम कहलियै ओ हँसै छै कि हमरा खौंझबैए? हम तऽ पानि पानि भऽ गेली कि मंचपर। हाँ। हम कहलियै आब हमरा भूते मंचपर हँसायल असगर नहि हेतै, प्रोग्राम खतम। तब ओ आयल आयोजक, हत्ते टाके लाठीके झर्री झर्री कयने आयल, कहलियै हमरा कहैए ठाकुर जी देखलियै सुरक्षा भेल कि नहि भेल? हैं अहाँ गेलियै मंच पर तऽ हँसै छलै सालाके मार लाठी खींचके। हम कहलियै महाराज एहन सुरक्षा हम थोड़बे मङ्गने छलियै, हम ओतऽ पानि पानि भेल छलियै, अहाँ दर्शकके मारै छलियै, ये ने सुरक्षा होइ छै। मतलब एहनो अनुभव है? एहनो अनुभव है हमरा, तेहन तेहन अनुभव सब केने छै। ओहि दिन अहाँके फील भेल जे ई हमरे भीतर कमी छै कि? बड़ा हम तऽ पानि पानि रही भऽ गेल कि। तब ओ कहलक जे देखलियै केहन सुरक्षा देलियै? हम कहलियै एहन सुरक्षाके जरूरी नहि छै, हम एहि सुरक्षा दिया नहि कहने छलियै। अरे हम हँसबऽ गेलियै तऽ हँसतै नहि तऽ केना होतै? जेनाकि अखनो कलाकारितामे लागल कलाकार सबके, खास कऽ कऽ मैथिली रङ्गमञ्चमे लागल कलाकार सबके आर्थिक रूपसँ सिक्योरिटी नहि छै। जाहि समयमे अहाँ प्रवेश केलियै ताहि समयमे की स्थिति? तहिया तऽ किछु रहबे नहि करै, तहिया तऽ नशा रहै कलाकारिताके। एको रुपैआ नहि लिए? एको रुपैआ नहि, कतऽ रहबे नहि करै रुपैआ तऽ हम कथी लियौ? हमरा सङ्गमे पाइ अइ कि नहि अइ ओहिना चलि जइयै। तऽ नाटक करऽ जइयै बाहर? तऽ बाहर नाटक करै तऽ ओहोमे नहि मतलबे नहि रखी। तऽ घर केना चलै? देखी घर तऽ देखियौ ओहि नाटकसँ हमर घर चलऽवला एखन तो नहि। पॉकेट खर्च आब चलै छै, बुझलियै? नाटक खेत पथार अइ, अपन चाउर दालि गहूँम सब अपना घरमे रहैए, ताहि दुआरे हम फ्री रहै छी। ई नहि रहैए कतहु रहै छै हमर बाल बच्चा भूखे रहत। अच्छा, विवाह दान केना भेलै? ओहि टाइममे तऽ नाटकमे लागल व्यक्ति सबके लोक गलत दृष्टिसँ देखे, विवाह दान केना भेलै? विवाह दान बड़ा आरामसँ भेलै, नहि कतहु भेलै ओहिमे कोनो। तहियो तहियो चिन्है सब हमर। तहिया तऽ नाच जाइ तऽ दोसर जे जे दोसरके जे विवाह होइ तऽ ओकर गार्जियन नाच लागी फिफियायल घुरै जे बड्ड लगन हइ, नाचे नहि होइ छै, नाचे नहि। एकेटा हमही एहन व्यक्ति छी जे सब कम्पनी नाचवला सब हमरा घरे अबै, हम जायब। तरहीवला आयल रहै, हम जायब। कतऽवला आयल रहै, नहि रामनारायण जीके बियाहमे हम जायब। तऽ लास्टमे बहिरी फुलगामावला अयलै तऽ ओ कहलकै हम जायब, तऽ हम कहलियै तोही ठीक छह चल। आल्हार दलके नाच लगल रहै ओहि टाइममे, फुलगम्माके नाचके नामी रहै, नामी नामी रहै, तऽ उएह गेल रहै नाच। मतलब जखन विवाह भेलाके बादमे जे एलखिन अपनेके पत्नी, जखन देखलखिन जे ई नाटक सबमे मात्रे लागल रहै छथिन, की रिएक्शन रहनि हुनकर? नहि, रिएक्शन कथी रहतै भैया सब? देखियौ ओ होइत गेलै, करैत गेलियै, नीक लगै, बढ़िआँ लगै। अखन धरि उएह सहयोग करने हमरा कनिया। अखनो नाटकके नाम लेबै जे हमरा एना एना तऽ हँ तऽ जाउ ने। एक बेर खेत रहै रोपाइत, हमरा 9टा जन रहै। जानके रही जलखै खिबैत ओहि टोलपर। जलेसरसँ पहुँचलै अथी जिला विकास समितिके कोनो कार्यक्रम रहै, सांस्कृतिक कार्यक्रम। तऽ ओ की केलकै, गाड़ी लऽ कऽ सोझे हमरा ओतहि चलि गेलै घरेपर। घरेपर, आ नहि जतऽ जलखै खिबैत रही ततऽ खेतपर। हँ, धीरजो रहै जे मामा एना एना आयल। हम कहलियै ई देखी तऽ जन सब ई 9टा, एहिमे के कथी केना हम चलि जेबै, एहिमे एहनमे जायल होतै, खेत रोपाइ हमर। तऽ हमर कहना कथी से, हम कहलियै देखियौ ने ई आयल ही बजबै, जलेसरमे प्रोग्राम है। जा तऽ अहाँके कोन काम है एहिठाम, जन जलखै खाइए लेलकै, आओर वला तऽ हम छी, अहाँ जाउ, अहाँके जे काम है से करू, जाउ। तेहन छै हमर परिवार। ई तऽ शुरुएसँ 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 ओकरो बुझाइ छै ने जे हम, से बात छै। ताहि दुआरे सङ्गे आब तऽ धियो पुता सब नमहर भऽ गेल, ओ हुनकर सबके कते सहयोग छनि? बड्ड सहयोग धियो पुता सब। धियो पुता सबके अहाँके बहुत एहन अथी होइ छै जाहिमे पाइ नहियो रहै छै, तऽ हमर बेटा सब बड्ड सपोर्ट करै छै। छक्का पंजा 3 मे जे केने रहियै तऽ 51 दिन चललै, तऽ ओ सेलिब्रेशन पार्टी रहै देने, सेलिब्रेट रहै कने सब कलाकार सङ्गे पार्टी रहै देने। तऽ हमरा फोन कयलक सुमन गिरी जे सर यसो यसो छ, पार्टी छ, सेलिब्रेसन पार्टी छ, हजुरलाई हजुर आउनु पर्यो, तर आउने जाने खर्च म दिन्न, कम्पनी दिँदैन। हम कहलियै ठिकै छ, म सोच्छु कहिले छ त त्यो फलाना दिन। तऽ बेटाके अथी केलियै, बेटा रे एना एना बात है, कहै छै आब हम तऽ जाइ छी प्लेनसँ जाइ छी, आ प्लेनसँ अबै छी, हम बसमे चढ़बे नहि करै छी। बस कहियो नहि चढ़ै छी? नहि, हमरा नहि नीक लगैए। आब पहिने चढ़ै छलियै, आब बड्ड डर लगैए। आब 12 घंटा जे हम डरायब से आधे घंटा डरायब ने। तऽ बेटा कहलियै बेटा हमरा एना एना बात है, छोड़ि दे नहि जेबै। नहि बाबू, एहन एहनमे जेबे करू, ई छोड़ऽवला बात नहि छै, एहि समय तऽ जाइके चाही, हम दै छी पाइ, अहाँ जाउ। एते सपोर्ट भेट, मतलब घरके प्रत्येक सदस्य के प्रत्येक सदस्य सपोर्ट। अच्छा, पहिले पहिले कहै छलियै हमर हमर भैया, तऽ हमर भैया नहि रहितै तऽ हम फेर नहि पढ़िती। हमर भैया नहि रहितै तऽ हम नहि पढ़ितियै, हम नाच करऽ चलि गेल रहितियै कतहु। लेकिन ओ टाइट तते रहथिन, पीटऽ पड़ै तऽ पीटियो दे। भाईजी के कारण पढ़ने छियै? पढ़ने छियै। हाँ। कते तक पढ़लियै? मैट्रिक पास केलियै। पहिले तऽ 4 बेर फेल केलियै एसएलसी में। एसएलसी 4 बेर फेल केलियै। फेल करिए तऽ की घर पर हुए? कथू नहीं हुए। हमर भैया कहे आइ रे बा हे, ओकर बेटा नहीं पढ़ी, ओ फेल भेलैए, पढ़बे नहि करे, ओ पढ़बे नहि करे, नहीं कहियो तऽ ओ फेल की होतै? जै पढ़ै छै तें ने फेल होइ छै। हैं तऽ दैत गेलै। फर्स्ट बेरमे हमरा 3 नम्बरसँ लागि गेल, हायर सेकेंड डिवीजन रहै, आ 3 नम्बरसँ साइंसमे लागि गेल। फेर फेल भऽ गेलियै, फेर फेल भऽ गेलियै, तऽ लास्टमे एग्जाम टेट देलियै। तऽ एग्जाम टेट देलियै तऽ 14टा फर्स्ट डिवीजन रहै नेपालमे, ताहिमे से एकटा हमहूँ रही। 14टा एग्जाम टेट देला के बाद में फर्स्ट डिवीजन। फर्स्ट डिवीजन। तऽ तकर बाद भैया कहलक आब तो कथी करबै? तऽ हम कहलियै पढ़ब। तऽ हमरासँ पहिने जे पास भऽ गेल रहै से सब ओवरसियरी पढ़ै, मतलब इंजीनियरिंग कैंपसमे। तऽ हमरो इच्छा भेल जे हमहूँ ओतहि पढ़ी। हम पढ़ब तऽ हम ओही कैंपसमे पढ़ब, नहि तऽ नहि पढ़ब। तऽ आब तऽ ठीके छै, पढ़बै तऽ ठीके। तऽ भैया गेल, भैया एडमिशन तऽ एडमिशन सब किछु करा कऽ पढ़ऽ लगलियै। पढ़ऽ लगलियै तऽ ओहूठाम हम अपन छाप छोड़ने ही गेलियै। फेल होबऽ वाला welcome party होइ ने, welcome party जे होइ तऽ ओहिठाम हमरा खोजबे करे, आ हम ओहूठाम हँसेबे करी। मतलब ओहूठाम सब गोटे बुझि गेलै जे ई कलाकार छै। कलाकार छै बस। तऽ ओहिठाम पढ़ाइ पर कि नहि असर पड़लै कि नहि? बड एहि पर बेसी ध्यान दिया, पढ़ाइ पर कम ध्यान दिया, तऽ फेल नहि करतै। तो वो क्या बेर में पास के लिए? एसएलसी 4 बेर में, तऽ ओवरसियरी क्या बेर में? एहन तेहन कऽ कऽ ठीके छै, केहुना सर्टिफिकेट लेली। 4 बरस रातो सिंचाइ योजनामे काम केली। तऽ ओ योजना रहै तऽ बहुदल तऽ टूटि गेलै, तऽ योजना खतम। तकर बादमे भूकम्प पीड़ितमे काम केलियै। लेकिन हमसब सुनने छी अपने नौकरियो सब छोड़ि देलियै। हँ, तऽ उएह तऽ बहुते अथी एहन छै छोट ने, कोनो धाक लगबै नहि तऽ तू अपन नौकरी तऽ अपने राख। सेव द चिल्ड्रनमे रहै भेल, तऽ हम कहलियै देखू बैसाख 1 गते नाटक महोत्सव होइ छलै ने काठमाण्डूमे पहिले, तऽ बैसाख 1 गते सलहेस नाटक है, सलहेस नाटकमे हम नहि रहबै तऽ नाटक अधूरा भऽ जेतै। कोन रोल रहै अहाँके? रोल हमर नहि रहै, सिर्फ बजैने छी हम, लेकिन केना गतै, कर्णट केना बजतै, केना बजतै, टंकी नंगेरा फटान चिल्ला, ओकर बीट केना बजतै, तऽ ओहिके लेल हम रोल नहि केने रही ओहिमे। लेकिन नाटक तऽ कहलकै जे आब अथी रहै से सेव द चिल्ड्रनमे, तऽ हम कहलियै देखियौ जे बैसाख 1 गतेके नाटक है शुरू, तऽ अहाँके हमरा 5 दिन पहिले छोड़ऽ पड़त। तऽ नहि नहि से हम जनै छियै जे अहाँ तऽ नाटकवला चीज छोड़ही पड़तै। आ जब समय अयलै हम जेबै तऽ कहै छै नहि नहि से नहि होतै, ओना नहि होइ छै, एना नहि होइ छै। हम कहलियै देखू हे, हम निवेदन दै छी, प्रतिष्ठा बचाबऽ चाहै छी तऽ ओहिपर सही कऽ दिअ, आ नहि तऽ हमरा तऽ भगवानो नहि रोकतै बस। तऽ कहलकै अच्छा अच्छा तऽ लिखू लिखू निवेदन लिखू, तऽ लिखलियै, छोड़ि छाड़ि कऽ राजीनामा दऽ के आयल रहियै। हँ ओहिना छोड़ि, तकर बादमे ओ खोजबे नहि केलकै, तऽ सेव द चिल्ड्रन तऽ ओहिके अफसोस होइत रहैए? नहि, कोनो अफसोस, कोनो अफसोस नहि। कतहु रहितियै तऽ हम छोड़बे करितियै, हमरा ई टाइम चाही। ओना की होइ छै तऽ कलाकारिताके एते नशा किया? इंटरटेनमेंट होइ छै ने ओहिमे, हमेशा खुशिए रहै छै लोक, दोसरके खुशी बनेनाइ। बहुत एकटा बात हम कहै छी, हमर संगी सब तऽ बहुत पाइ कमा लेने, के चिन्है छै कहू? केओ चिन्है छै? केओ उएह अगल बगलके आदमी जे धनिक होतै उएह चिन्हतै, सब नहि चिन्हतै ओकरा, लेकिन हमरा तऽ सब चिन्हैए, ताहि बातके खुशी अइ। मतलब नाम अहाँके से बड़का सफलता। लोक कहै छै जे हास्य कलाकारके पाछामे सेहो बहुत वेदना छै। एक बेर अपने सब बातो केने छी, हम कए बेर शेयरो केने छी, लेकिन अपनहीके मुँहसँ सुनऽ चाहब की छै वेदना, हास्य कलाकार पाछाके वेदना की रहै छै? हास्य कलाकारके देखियौ सब दिनके समय एक रंग नहि रहै छै, सब दिनके समय एकदम बहुत तकलीफो बड रहै छै। अखनो हमरा बड तकलीफ है। जेना? नहि से नहि कहि सकै छी, तकलीफ बड है आ लेकिन कहि नहि सकै छी, एहि दुआरे तकलीफ कहब तब तऽ अथी भऽ जेतै। लेकिन की छै तऽ हमरा लोक कोन रूपमे देखऽ चाहैए हम से दर्शकके देबै, बस जाहिसँ दर्शक खुश रहै। मतलब ई अपना आपके जे देखै छियै अखनके स्थितिमे कतेक सफल लगै छियै अपने? जे यदि अहाँ अपना आपके जज करबै तऽ जतेक करऽके छलै ततेक केलियै कि नहि? बहुत किछु करऽके छै अखन, बहुत किछु करऽके छै। जेना की सब? अखन तऽ सब दिन सीखहीके छै, बहुत किछु सीखऽके छै। ई कलाकारिता छै ने से पूर्ण नहि होइ छै, अखनो बहुत किछु सीखऽके बाँकी छै। हास्य विधा बहुत कठिन कहै छै लोक, किया? कठिन तऽ छै, बहुत कठिन छै, सब भूते नहि हेतै। मतलब हम एकटा मानि लिअ चुटकुला कहबै आ दोसर आदमी उएह चुटकुला कहतै, हम कहबै तऽ दर्शक हँसतै, दोसर कहतै तऽ नहि हँसतै, से छै। अहाँके शब्दके साथ साथ एक्सप्रेशन चाही, बुझाइ जे दू आदमी बजै छै तखन ने हँसतै। रिहर्सल करै छियै, नाटक सब नहि रहै छै तैयो? हँ। कतऽ करै छियै रिहर्सल? रिहर्सल भऽ जाइ छै, रिहर्सल भऽ जाइ छै, करिते करिते सेहो कनि मजा आयल। असगरोमे करैत रहै छियै? असगरमे हँ, खेत दिसन गेली तऽ कनि मने मनमे की सोचैत रहै छी? जेना रिहर्सल करैत जेना की सोचैत रहै? आब ई कते दिन भऽ गेलै, कनि नया दिअ पड़तै, की देबै तऽ फल्लाँ करबै, तऽ अपन सबसँ पहिने तऽ अथी करी हम रविन्द्र प्रियंका रही ने, तऽ 12 मसाला 13 स्वाद चलैए। तऽ उएह सब गाँवमे बैसिए, घूरा लए बैसिए, लोक खिस्सा कहै, ओकरेमे अपनामे ओकरा अथी कऽ कऽ ऑपरेशन कऽ कऽ आ जाकऽ प्रियंकाके कि सुना दिअ रविन्द्रके, तो ई तो ई ई हम, बस सब अपना धराधर बाजि लेलक अपन। अच्छा, ओ तिकड़ीके जनकपुरके लोक या जनकपुर मात्रे केला, मिनापके तऽ इंडियोमे बहुत नाम छै, बहुत लोक पसीनो केलकै, मुदा ओ तिकड़ी आब अलग अलग छै। कतेक मिस करै छी ओहि तिकड़ीके? अरे बाप रे, केना नहि मिस करबै, बड्ड मिस करै छी, बहुत बढ़िआँ रहै कि। आब की करबै, सब दिन एतबे कयलासँ नहि ने हेतै। ओकरा प्लेटफॉर्म भेटलै, अगाड़ी गेलै, बढ़िआँ बात हइ। ओहो तऽ हमरे सबके नाम लै ने, अपने सबके नाम नहि, जनकपुरेवासीके नाम नहि, मिनापेके नाम हइ ने। तऽ रविन्द्र झाके जखन देखै छी नेपाली फिल्म सबमे तहन केहन महसूस होइत रहैए? बहुत बढ़िआँ, बड्ड नीक लगैए जे सङ्गे सङ्गे छल, सङ्गे सङ्गे करै छलियै। आब कनि आगाँ बढ़लै तऽ धियापुता आगाँ बढ़ै छै तऽ खुशी लगै छै। बातचीत होइत रहैए? हँ, होइए। हम फोन करबै नहि उठतै कोनो कारणवश, तऽ ओ देखतै तऽ ओ फोन करतै। सम्बन्ध अखनो ओहने? अखनो ओहने, अखनो ओहने। प्रियंका रविन्द्र अखनो ओहने। जेना हम जखन काठमाण्डू जेबै ने, फोन करबै जे हम काठमाण्डू अबै छी तऽ आउ, आ ओ पैरा तकैत रहतै। सूटो रहै छै तैयो? हँ, ओ पैरा तकैत रहतै, सूट रहै छै। तकर बाद तऽ कहलकै जे भाइजी एना करू एना करू, एतऽ आउ, एते बजे हम चलि आयब। एना काठमाण्डूमे सूट, आ बाहर छै तब तऽ कोनो बाते नहि। हँ, बाहर छै तऽ कहलकै भाइजी हम बाहर छी, लेकिन पूरा अथी रहै। कतेक गोटे कहै छी जे मैथिली रंगमंचमे दोसर राम नारायण सनके हँसाबऽवला कलाकार नहि भऽ सकलै, कतेक गोटे कहै छै। एना किया छै? अहाँके इच्छा नहि होइत रहैए जे हमरो टक्कर देबऽवला केओ आबे? मन तऽ होइए, लेकिन समये नहि दै छै तऽ हम की करबै। आइ काल्हि की भऽ गेलैए, हमसभ छी तकलीफ कऽ कऽ के एते आदमी। हँ, आब तकलीफ करऽ नहि चाहै छै, आब भऽ गेलै अर्थके दुनिआ, बुझलियै? ओ मेहनते नहि करतै तऽ केना अगाड़ी बढ़तै? मेहनत करऽ नहि चाहै छै, सङ्गे सङ्गे अपन अथी कऽ लेल तऽ भऽ गेलै, तेना थोड़बे होइ छै। ओहिके लेल तऽ मेहनत करऽ पड़त ने। ई मैथिली रंगमंचमे कलाकार नहि टिकऽ पाछाके कारण इहो छै? नहि टिकल, हँ इहो छै। आब मैथिली कोनोमे नहि कहाँ टिकै छै, कथूमे कतऽ देखलियै टिकैत? ओ हमरा सबके नहि कहलियै जे एकटा ओ समय रहै, जुनून रहै, जुनून रहै ओहि समयमे सबके। ओहि समयमे जुन रोल नहि भेटै तऽ ओहि लागि आगाँ पाछाँ करियै। अहाँ केने छियै? हमरा तऽ नहि करऽ पड़ल। एकटामे केने छियै, एकटामे मलंगिया सरके पूस जार की माघ जारमे हुनकर एकटा सफल। एहि दुआरे जे ओ रोल मोछूके रोल दोसरके रहि दऽ देने, जबकि हम छी। किनका दऽ देने रहथिन? तऽ राजकिशोर साह। हँ, तऽ सब कहै जे सर, हमहूँ कहलियै सर ओ रोल तऽ हमरा लायक है। अच्छा तो की जाने गेली? तऽ सब कहलकै नहि नहि अथी बढ़िआँ करतै ई, है रामनारायणके दियौ, ओ बढ़िआँ करतै। नहि सर, अहाँ बात केला नहि मानै छी, बुझै छियै रामनारायण बढ़िआँ करतै। सब एक भऽ गेलै, मलंगिया सर असगर। तऽ राजकिशोरके कोनो काम, मलंगिया सर लग केओ बजबो नहि करै ओहि समयमे, से रहै। राजकिशोरके कोनो काम पड़ि गेलै कलकत्ता जाइके, ओ अहाँके भाग्य। तब हमरा रिहर्सल करऽ पड़ल। आ रिहर्सल जे अथी जे हम केलियै ने, रिहर्सलमे फर्स्टे बेर जे गेलियै ने, आ जे केलियै हम बिना सिखायले पढ़ायले, मलंगिया सरके खाली डायलॉग रहै, हम अपने जे केलियै ने, सब ताली बजेलकै। आ तब राजकिशोर कहतै ई तऽ हमर रोल छल, अहाँ रामनारायणके केला देलियै? तऽ कहलकै आब ओहिमे हमर बस नहि चलऽवला हइ, रिहर्सल कऽ लू दुनू आदमी, जे नीमन होतै से कऽ लेब। तऽ हमरा देल गेलै। मतलब पास कऽ कऽ अहाँ छी ओ रोल केने। पास कऽ कऽ। अच्छा, मलंगिया सरके चर्चा भेलै, मैथिली नाटकके बात करबै जनकपुर धाममे खास कऽ कऽ, तऽ मलंगिया सरके बहुत बड़का योगदान छै। जाबे तक मिनापमे रहलखिन तऽ बहुत गतिविधियो सब भेलै, आब एकदम कम भऽ गेल छै। मलंगिया सरके कमी खटकै छै? खटकै छै, बहुत खटकै छै। मलंगिया सर रहथिन, देखियौ सब जते कलाकार छी सब हुनकर शिष्य रहियै। ओ गुरु रहथिन, ओ नाहिएटासँ कान उखाड़ने हमरा सब। अहाँ सब डाँटो सुनै छलियै? डाँटो सुनै छलियै, मारियो खेने छी। तब नाटकके चक्करमे मारियो खेने छियै? इसकुलमे मारि खेने छी। हाँ हाँ। तऽ एम्हरो मारै छलियै तऽ नहि कोनो बात, तऽ ओ बुझि गेलै जे हम ओही छी 5 क्लासमे आ सर छथि वएह जोग्राफर टीचर, तब भऽ गेलै। ताहि दुआरे बेसी अथी करै छलै, सम्मान हिनका ओहने भेटै छलै। कम किया भऽ गेलै मिनापके गतिविधि? आब से नहि कहब केना कम भऽ गेलै। देखियौ पहिले सब फ्री छलै, आ फ्री नहि केओ, सब अपन अपन काजमे लागल छै। आब ओना करबै तब तऽ धियापुता कथी खतै? हाँ। अर्थसँ जोड़बै नहि तऽ नहि हेतै, रोजी रोटीसँ जोड़ही पड़त आब कलाकारितामे, नहि तऽ कथी करतै? ओहिके लेल की करऽ पड़तै व्यावसायिक बनबऽ लेल? हाँ, व्यवसायिक बनबऽ पड़लै। अहाँ बढ़िआँसँ अथी करू, नाटक करू, टिकट शो करू, तब ने हेतै। मिनापके आब नाटको घर बनि रहल छै जी। की तैयारी छै अपने सबके? ओना बनल तऽ बनि गेल छै, लाइटो लागि गेल छै, कुर्सियो लागि गेल छै, आब एसी लागऽके छै ने, ग्रीन रूम तैयार करबाके छै आ तब उद्घाटन। तकर बादमे विचार छै जे डेली नाटक होतै, टिकट शो, आ बस। नाटक डेली हेतै? डेली आरो नाटक होइत रहतै, आरो नाटकके तैयारी होइत रहतै। ई नाटक उतरतै तऽ ओ नाटक चढ़तै, से विचार अइ सब। आ नया कलाकार निर्माणके लेल? नया कलाकार एतै तऽ स्वागत अइ। किया तऽ जखन जनकपुर धाममे कलाकार के देखियौ आइ काल्हि की होइ छै, नाटक सीखऽ केओ नहि अबै छै, केओ नहि कहै छै हमरा नाटक सिखा दे, जे अथी से डांसे करत, डांस सिखा दियौ, खाली डांसेसँ काम चलत, ओहिमे किछु करऽ नहि पड़ै छै, कूदल फानल चलि गेल भऽ गेल। आ नाटकमे तऽ भीड़ पड़ै छै। हाँ। नाटकमे एक्सप्रेशन चाही। ओना डांसो छै से एक किस्मके नाटके छै, लेकिन से बुझै नहि छै लोकसब, धियापुता सब। आब ई वेस्टर्न जे डांस सब छै ओहिके प्रभाव पड़ऽ लगलै? हाँ, तऽ ओ डांसके तऽ कोनो कर्मक नहि छै, कोनो डांस भेल वेस्टर्नवला, ओ हमरा नहि नीक लगै, बाद बाँकी नीक लगैत होतै, लेकिन हमरा नहि नीक लगै। अच्छा, जेना अपने बहुतो प्रसंग पर बात केलियै, एतेक 60 वसंत पार कऽ चुकल छियै, तैयो ई ऊर्जा कतऽसँ अनै छियै जे अहाँ सबके नया कलाकार जे लागऽ चाहै छथिन ओ एकटा मोटिवेट करऽवला विषय भऽ सकैए? ई ऊर्जा ओहो नाटकके नामपर जतऽ कोनो आमदनी नहि छै, कतऽसँ अनै छियै? ऊर्जा नहि देबै तऽ नाटक तऽ केना नीक लगतै? ऊर्जा तऽ दिही पड़तै। जा धरि सकबै, एकटा बात हम कहि दै छी, जा धरि सकबै ता धरि ऊर्जा देबै, जा धरि ऊर्जा दैत रहबै ता धरि नाटक करैत रहबै। नाटक छोड़ि देबै तऽ बुझू जे हम मरि जेबै। नाटक छूटल तऽ हम मरि जायब पक्का। मतलब नाटकेमे प्राण। हाँ, नाटकेमे प्राण। हम भगवानसँ ई मङ्गने छियै, ओना तऽ आब मङ्गने छियै, भेटतै तब ने, जे नाटक करैत रही, नाटक करैत रही, हमर रोल समाप्त, हमर रोल समाप्त, स्टेजे पर ओहन मौत कोनो नहि, नहि कोनो तकलीफ, नहि किछु, फल्लाँ चिल्लाँ। जे जे कलाकारितामे अपन कैरियर बनबऽ चाहै छथिन हुनका सबके की सन्देश देबऽ चाहबै? किया तऽ एहन स्थिति छै जे आब पहिनहि कहलियै जे व्यावसायिक रूपसँ अपने सब अखनो स्ट्रगले कऽ रहल छी। मैथिली रंगमंच पहिनेके जकाँ नाटको सब नहि भऽ रहल छै मंचन, तऽ नया जे एहिमे कैरियर बनबऽ चाहै छथिन कलाकार सब, तिनका की कहऽ चाहबै? की कहऽ चाहबै हम करियर बनबऽवलाके, मेहनत करथिन ने तऽ कैरियर बनि जेतै। ओ मेहनत चाही ओहिके लेल। लगानी आब सेहो चाही, मेहनतेसँ नहि हेतै, ओ लगानियो चाही, सहयोग चाही। हम मतलब सामाजिक सहयोग सेहो चाही, ओहिमे लगानी सेहो चाही। सहयोग भेटै छै कि नहि समाज जे, जेना सामाजिक सहयोगके बात केलियै, भेटै छै कि नहि? मतलब मेहनत करबै तऽ भेटतै। भेटतै, आशा छै जे। हँ, आशा छै, हँ, भेटतै। ई गतिविधि कम भेला के अहाँके की छै, अहाँके सरकार छै ने, सरकार चाहे तऽ बहुत किछु भऽ सकैए। हमसब पहिने कि ये केन्द्र सरकार अइ तऽ नहि होइ छै, पहिने आब अपन सरकार भेल, आब अपन अपन सरकार भेल आ प्रेमसँ अथी कथू नहि। जाइ छियै? जाइ छियै, भेलै भेलै, नहि भेलै कनि मनि भेलै, तैयो कनि मनि सहयोग एम्हर ओम्हर तऽ भइए जाइ छै। इहो सब भेल एखन मिनापके तऽ सहयोगे सबसँ भेल, नगरपालिकासँ सहयोग भेटल, आरो आरो आन आन व्यक्ति सबसँ बहुत सब भेटल, सहयोग भेटल। ई समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सबसँ बेसी धन्यवाद अपनेके मॉडल ऑनलाइन खबर जे अपने हमरा मौका देलहुँ एहिठाम आबऽके, ताहिके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हँ मैथिली रंगमंचके एकटा वरिष्ठ कलाकार रामनारायण ठाकुर जी, जे हास्य विधामे तऽ ओ पर्याय बनिए चुकल छथि। ओना ई हरफनमौला छथि, कोनो रोलमे फिट सेहो भऽ सकै छथि, मुदा हिनका जे जानल जाइ छनि हास्य सम्राटके रूपमे सेहो हिनका जानल जाइ छै। हुनके कलाकारितामे केना प्रवेश केलखिन, हिनकर संघर्षक कहानी, किया ई कलाकारिता प्रति अतेक जुनूनी छथिन लगायतके विषयमे बातचीत केलहुँ। अगिला अंकमे फेरसँ नव कलाकारके संग उपस्थित हेबे करब आ अहिना बातचीत करबे करब, से प्रतिबद्धताके संग हम जयन्तके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।